जय माँ भगवती, जय बाबा वैद्यनाथ, जय मिथिला, जय मैथिली, जय बाबा विद्यापति। हम विद्यापति और उगना महादेव के विद्यापति के शूटिंग केलहुँ हन। हँ, अहाँ सब देखब बहुत जल्दी। हँ, राम बाबू झा इंटरटेनमेंट के पर आयत, अहाँ सब देखब। बहुत बहुत धन्यवाद। हमर और मंगल पांडे जी छथि और हम राम बाबू झा अपने समस्त मिथिलाके श्रोताके प्रणाम करै छी, नमस्कार करै छी। और बहुत दिनके बाद हम लाइव एलहुँ हन, जे बहुत आदमीके उलहन छलनि जे अहाँ नहि आबै छी। आइ एकटा गीत के शूटिंग केलहुँ हँ, जाहिमे हमर दशरथ जी जे साक्षात शंकर भगवानके रोलमे छथि। सुनील मोहन ठाकुर जी नमस्कार भैया, नमस्कार। तऽ ओकर बाद विद्यापति के रोल में हमर मंगल पांडे जी छथि। ओहि गीत के शूटिंग केलहुँ हन और बहुत आदमी के कहब रहनि जे राम बाबू अहाँ नहि आबै छी लाइव में, तऽ आइ अहाँ सबके बीच एलहुँ हँ। बहुत बहुत आभार अपने सबके। और सब केओ धीरे धीरे जुड़ि रहल छी, सब अपन आशीर्वाद स्नेह शुभकामना दऽ रहल छी। जितेंद्र झा जी मैथिली प्रणाम भैया, प्रणाम। प्रतोष झा जी नमस्कार। नवीन चौधरी जी बहुत बहुत आभार। आशीष मिश्रा जी बहुत बहुत आभार। सुजीत कुमार मिश्रा जी जय हो। तऽ मैथिली गीत संगीत सुनाबै छी। राजकुमार यादव जी जय भोलेनाथ, बहुत बहुत आभार अपने समस्त जे केओ एखन तक जुड़ल छी हमरा पेजसँ। जय मिथिला जय मैथिली। जितेंद्र जी धन्यवाद, धन्यवाद, बहुत बहुत आभार। अनिल चौधरी जी हर हर महादेव। ललित राज जी बहुत बहुत आभार। कनि स्पीड में चलि जाइए। प्रवीण प्रवीण कुमार जी बहुत नमस्कार। भगवान झा जी हर हर महादेव। प्रतोष जी हर हर महादेव। मीनू झा जी प्रणाम, बहुत बहुत आभार। कनि आओर पाछू करी, आँखि पर पड़ि गेल। या बंदे कऽ दियौ, हमरा कोनो दिक्कत नहि छै। आइ हम सब एगो उगना पर हम गीत गेलहुँ हन, जे जखन उगना महादेव के रूप में विद्यापति जी के ओहिठाम आयल रहथिन, आ जहन विद्यापति जी के ओहिठामसँ उगना चलि गेला हँ, तऽ उगना के याद में विद्यापति जी अपन विरह वेदना व्यक्त करै छथिन गीत के माध्यमसँ। तऽ आइ हमर मंगल जी ओना अभी बुधना के नाम से जानल जेता, कारण जे राम बाबू झा इंटरटेनमेंट पर बुधना के कॉमेडी सब आबैए, किछु कॉमेडी सब बनेलहुँ हन जे डालै छी और अहाँ सब धीरे धीरे पसंद कऽ रहल छी, जाहिमे बहुत कलाकार छथि, जाहिमे हमर मंगल जी बुधना के रोल में छथि, हमर दशरथ जी जे एखन साक्षात महादेव के रूप में छथि ओ शनिचरा के रूप में छथि, और हमर कैमरामैन जितेंद्र जी, जितेंद्र जी कनि आबू एतऽ, तऽ दू शब्द बाजू, कैमरा लऽ कऽ आबू ने, आउ। ई हमर जितेंद्र जी छथि। प्रणाम अहाँ सब गोटेके, जते समस्त श्रोतागण छी सबके हम गोर लागै छी, जे हमरा बहुत सहयोग कऽ रहल छथि जितेंद्र जी, हमर प्रतीक जी छथि जे नहि आयल छथि, और दशरथ जी मंगल जी जे शुरुएसँ हमरा संगे छथि, तऽ इहो सब बहुत सहयोग केला और हिनके सबके बदौलत हम कॉमेडी बनेनाइ शुरू केलहुँ हन। जितेंद्र जी दू शब्द बजियौ। हम अहाँ सबसँ कहब आग्रह करै छी कि राम बाबू झा एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर नीक नीक मैथिलीमे कॉमेडी किछु ओहिपर छोड़ल गेल छथि देखबाक आओर मौका मिलत। किछु जे छै अहाँ सबके बीच देखैके मिलत। तऽ अपने सबसँ आग्रह जे राम बाबू झा यूट्यूब चैनलके जे नहि सब्सक्राइब केने छी अपने सब सब्सक्राइब करब आओर शेयर करब आओर एहिपर नीक नीक कॉमेडी भी देखब आओर साथे सरके गीतके आनन्द लेब। इएहके साथ बहुत बहुत आभार जितेंद्र जी, बहुत बहुत आभार। साइड बस सब केओ जुड़ल छी और एकरा शेयर करी विशेष रूपसँ। और राम बाबू झा इंटरटेनमेंट व श्यामा म्यूजिक स्टूडियो जे हमर बेनीपुरमे अछि ओकरा अहाँ सब सब्सक्राइब करी, शेयर करी और जहाँ तक होइए जते हमरा समझ अछि ओहि अनुरूप अपन गीत संगीत बनाबै छी और अहाँ सबके आशीर्वाद भेट रहल यऽ। एखन जे हम ई गीत गेलहुँ हन ओ कने हम गुनगुना के सुनाबै छी। रे उगना कतऽ गेले तो रुसना, विद्यापति तोरे ले कनै छोरो। रौगना कतऽ गेले भंगी पिसना, विद्यापति तोरे ले कनै छोरो। विद्यापति तोरे ले कनै छोरो, कि बने बने में भटकै छोरो। उगना कतऽ गेले तो रुसना, विद्यापति तोरे ले कनै छोरो। एहि गीत के एखन शूटिंग केलहुँ हन और सब केओ धीरज झा जी हर हर महादेव, हर हर महादेव। विश्वास विकास मैथिल जी बहुत बहुत आभार। पंकज कुमार जी जय हो। रंजन जी बहुत बहुत आभार। सुजीत कुमार झा जी है बहुत सुंदर। सोनू झा जी प्रणाम। राजेश पासवान जी हर हर महादेव। मनोज कांत दास जी हर हर महादेव। सब केओ जुड़ल छी और आशा करै छी जे अहाँ सब एनाही आशीर्वाद हमरा दैत रही। शिवानंद राय जी हर हर महादेव। सुबोध जी हर हर महादेव। दीपक कुमार मिश्रा जी ओम नमः शिवाय। कनि स्पीड में चलि जाइ छी ताहि दुआरे कनि पढ़ऽ में दिक्कत होइए। जँ कि बहुत आदमी के नाम नहि लै छी तऽ अहाँ सब दुख नहि करब। बिट्टू झा जी हर हर महादेव। भवेश कुमार झा जी राधे राधे, धन्यवाद धन्यवाद। लक्षी जी छेदी राज मुखिया जी ओम नमः शिवाय। कनि महादेव अपनो दू शब्द बजियौ। हमर दशरथ जी महादेव के रोल में छथि, कनि सन्मुख अभी हाँ बाजियौ। एहिसँ पहिने हम उगनाके रोल केलहुँ हन और हमर मंगल सिंह विद्यापतिके, आ ओकर बाद हम महादेवके रोल केलहुँ यऽ। और राम बाबू झा इंटरटेनमेंट से अपने सब वीडियो देखब, एहि कात त्रिशूल, हाँ हाँ, मैथिली कॉमेडी वीडियो सब देखब। जय हो जय हो और महादेव। लाइक सब्सक्राइब कमेंट करब, बिसरब नहीं ई बात। श्यामा म्यूजिक के बारे में सेहो बाजि दियौ महादेव। श्यामा म्यूजिक के स्टूडियो बेनीपुर अपने सब देखै छी सुनै छी। ई हमर दशरथ जी छथि, चूँकि भाव नृत्य नीक करै छथि और हिनकर वेशभूषा देख लियौ। कनि त्रिशूल साइड करियौ, सामने में आबि जाइए। हाँ तऽ वेशभूषा देख लियौ जे बुझाइ छथि जे साक्षात महादेव लागि रहल छथि। तऽ ओना ई भाव नृत्य बहुत नीक करै छथि और बाजऽ के धीरे धीरे आदत डालि रहल छथि। चूँकि शनिचरा के रोल में रहै छथि हमरा कॉमेडी में, और मंगल जी जे उगना के रोल में छथि हिनका बुधना बनेलियनि हन। तऽ बहुत कॉमेडी सब बना के रखने छी। और धीरे धीरे चूँकि एखन सावन चलै छै तऽ रक्षाबंधन महादेव के गीत ई सब एखन छोड़ि रहल छी आओर अहाँ सब अपन अपन आशीर्वाद दऽ रहल छियै अजय के बारे में बहुत बहुत आभार आओर हमर ई जे लाइट सब देख रहल छियै से अजय बौआ अजय अजय इलेक्ट्रीशियन हुनके ई कमाल अछि लाइट सब लगेला हँ हुनको बहुत बहुत आभार साईं भक्त गोपाल ठाकुर जी बहुत बहुत आभार राम बिहारी जी बहुत बहुत आभार हमर राम बिहारी झा जी सेहो देख रहल छथि जितेंद्र झा मैथिल बहुत बहुत आभार जय हो ओना आओर सब गीत गेलहुँ हन जे धीरे धीरे छोड़ि रहल छी आब हम एकरा साईं भक्त गोपाल ठाकुर जी बहुत अच्छा सुशील जी धन्यवाद भगवान झा जी ओम नमः शिवाय आओर एक अंतरा हम सुनाबै छी जे एखन नवल जी के सुन्दर संरचना कयल छनि आओर बहुत पुरान गीत छै नवल जी सब एहि नीक एहि गीतके एहि नचारीके नीकसँ गाबै छलथि हन एखन हमहूँ गेलहुँ हँ जे अहाँसभ काफी पसन्द केलहुँ हँ छोट छोट रोड़ी गरैया ओकर बाद एकरा हम समेटब राम बाबू झा आओर राम बाबू झा इंटरटेनमेंट्स पर रिलीज केलहुँ हन दीपा ठाकुर जी नमस्कार नमस्कार बम बम भोले जय हो जय हो जय हो ओम नमः शिवाय दीपा ठाकुर जी बहुत अच्छा सुनाबै छी सुन्दर सन नवल जी के रचना जे अहाँ सब सुनैत हैब छोट छोट रोरी गरिया छोट छोट रोरी गरिया यो बाबा हमरा चल लो ने जाइए छोट छोट रोरी गरिया यो बाबा हमरा चल लो ने जाइए सुबोध ठाकुर जी बहुत बहुत धन्यवाद चल लो ने जाइए बाबा बुल लो ने जाइए चल लो ने जाइए बाबा बुल लो ने जाइए रही रही ठेस लगैया हो रही रही ठेस लगैया यो बाबा हमरा चल लो ने जइया छोट छोट रोरी गरैया यो बाबा हमरा चल लो ने जइया सब आदमी अपन अपन कमेंट कऽ रहल छथि बहुत बहुत आभार श्याम जी रितेश रंजन जी चंदन कुमार जी जितेंद्र झा मैथिल जी धीरज कुमार झा जी जय हो बौआ झा आनंद जी बहुत बहुत आभार बहुत भाई निर्मल कुमार जी चंदन कुमार जी जय हो प्रीति झा जी जय हो हर हर महादेव स्पीड में चलि जाइए मुरारी जी पप्पू शिवम जी बहुत बहुत आभार चंदन कुमार जी डर लगैया देख जंगल झाड़ी डर लगैया देख जंगल झाड़ी ऊंच नीच रस्ता पहाड़ पहाड़ी टप टप घाम चुबैया हो टप टप घाम चुबैया यो बाबा हमरा चल लो ने जइए छोट छोट रोरी गरिए हो छोट छोट रोरी गरिए यो बाबा हमरा चल लो ने जइए बहुत बहुत आभार समस्त श्रोता के जे केओ जुड़ल छी। सब केओ कमेंट कऽ रहल छी, अपन आशीर्वाद स्नेह दऽ रहल छी। आब एहिए के संगे हम ई लाइव के कार्यक्रम के समापन करै छी। फेर बीच बीचमे हम लाइव आबैत रहब। एखन लाइव कम आबै छी आओर फेरसँ कहब बेर बेर जे राम बाबू झा इंटरटेनमेंट जे हमर चैनल अछि ओकरा सब्सक्राइब करी, शेयर करी, अपन मैथिली गीत संगीतके सुनाबी। आओर Shyama music studio YouTube official जे चैनल अछि हमर, ओकरो सब्सक्राइब करी, शेयर करी आओर हमरा सबके आशीर्वाद दी दी। बहुत बहुत आभार। कृष्ण कुमार जी, बौआ झा आनंद जी, बहुत बहुत आभार। विजय नंद सिंह जी, बहुत बहुत धन्यवाद। मनीष कुमार चौधरी जी, बहुत बहुत आभार। आनंद जी, अमित झा जी, प्रदीप जी, मनीष जी, राम बिहारी झा जी, हर हर महादेव, आनंद झा जी, बहुत बहुत आभार। सत्यनारायण झा जी, बहुत नीक, बहुत नीक, धन्यवाद, धन्यवाद। खुशबू वत्स जी, जे हमर देख रहल छथि, जे हमरा सब कलाकार के हृदय से स्नेह प्रेम करै छथि, तऽ हुनको बहुत बहुत आभार प्रकट करै छियनि। और खुशबू जी सब कलाकार के, मिथिला के कलाकार के प्रशंसक छथि, बहुत बहुत आभार प्रकट करै छियनि। धीरज कुमार झा जी, धन्यवाद। रजनीश जी, मनीष झा जी, धन्यवाद। राम बिहारी जी। हँ, तऽ अहाँ सब ई हमर पेज अछि राम बाबू झा गायक राम बाबू झा, एकरो कनि शेयर करबै आओर अपन मैथिली गीत संगीत के आगू बढ़ेबै। सुधीर कुमार सिंह जी, धन्यवाद। हर हर महादेव। मनीष जी, राजकुमार यादव जी, बहुत बहुत आभार। ओम नमः शिवाय। आओ आब हम श्रवण कुमार ठाकुर जी, ओम नमः शिवाय। दुर्गानंद मिश्रा जी, और बहुत बहुत धन्यवाद। एखन जे हम लाइव भेलहुँ ओकरा कनि बेसी से बेसी अहाँ सब शेयर करबै और आशा अछि जे अहाँ सब एनाही अपन आशीर्वाद स्नेह दैत रहब। आब एहि लाइवके हम समाप्त करै छी, फेर अहाँ सबके बीच हम आयब। जय मिथिला, जय मैथिली, जय बाबा वैद्यनाथ, जय बाबा विद्यापति।